ठीक रहब? एक बात अहाँ कहियौ जे अहाँके 3 महीना भऽ गेल गेला। हँ, आ एतऽसँ सभक से देलहुँ, जाइके किराया देलहुँ लोकसँ उठा कऽ, सभक खेलियै दोकानवलाके, सभक लोकके, लोकसँ पाँच लोक केने रहियै, से सब अहाँ देबै कि नहि देबै? हँ, तऽ अहाँके ढाठी नहि जायवला यऽ, बुझलहुँ ने अहाँ। भौजी, अहाँ दोकान पर किया नहि आबै छै? अरे, दोकान पर नहि आबै छियै। अहाँ जे कहले कि हम पैसा दे आब, अभी तक एलियै अहाँ दोकान पर? अरे, नहि एलहुँ हँ। सामान सबके पता यऽ, एखन छैहे घरमे। अकेला पेट कते खेबै? अरे, हिसाब टोटल कलू हँ, 5,000 हो गेल। एते एते अगर उधारी हम देबै तऽ हमर दुकान लूटि जायत। 5 लाख तऽ नहि ने भऽ गेल? हँ। तऽ हमर कोन बड़का दुकान है? अहाँ सब बोलिए तऽ। तऽ अहाँके पैसा दऽ देब, बुझलहुँ? तऽ हमर घरवला बजर खसुआ, 3 महीना भऽ गेलै गेला। एक तऽ मजबूरी बता बता के लेलियै तऽ हम दे नहि गेलहुँ, अपना समझ के कि हँ भाई तऽ भौजी दऽ दैये देब। देतै। इएह गाँवमे रहबै हमहूँ, बुझलहुँ? हमहूँ चलि जानै छी नहि कि जेबै, कोइ भागि भागे नहि गाँव जेबै। छोड़ि के कोइ भागे नहि। हमहूँ तऽ अगला से जे उधारी लेबै तऽ ओकरो देबै, हमहूँ लेबै ने। हँ, तऽ जहिया पैसा हैत ने हमरा, तहिया दऽ देब, बुझलहुँ? माने अहाँ जहिया देबै तहिया, ताबे हम दुकान बंद कऽ के माने हमरा भागे पड़तै एहिके मतलब। तऽ मतलब अहाँ एतऽसँ भागि जेबै? हँ, कि अहूँ इएह घर जब हमरा ग्राहक सब पैसे नहि देतै तऽ हम दोकान आब के एखन हमरा सामान पास नहि यऽ जे पैसा, तऽ खून बेच कऽ दी अपन? हँ, से कहू। हम कुछो नहि जानै छियै। हमरा टाइम दियौ, टाइम पे पैसा दियौ। अखन रहत तखन ने देब, कि हमरा संग लड़ाइ करब? हम लड़ाइ करै ला नहि एलहुँ, हम अपन पैसा लै ला एलहुँ। अपन पैसा नहि यऽ, पैसा तैसा। हफ्ता या 10 दिन में हमर पेमेंट या कऽ दियौ दोकान। अखन नहि हैत, बुझलहुँ? अखन 2-3 महीना आओर नहि हैत। एक तऽ एक महीना ऐसा ही बिता देले, 2-3 महीना कथी? माने उधारी 10 दिन ला वही 5 दिन ला हो गए कि महीना महीना दिन। हे यौ, रुआब से बाजै छी, मारब? हँ? हम रुआब से किया? मारब यौ, से कहू ने। अहाँके पैसा हम बचा लेलहुँ। हँ हँ। पैसा है तऽ पैसा तऽ देबै ने। तऽ पैसा देब जहिया हैत तहिया। अखन नहि यऽ, नहि देब। एना जे करबै ने उधारी तऽ हम बुझाइ हँ हमरा। यौ, अहूँ टोलेमे रहबै, बुझलहुँ? हमहूँ इएह टोलमे रहबै। अहाँ जे आइ दोकान खोलि लेने छियै, काल्हि खुना अहाँसँ बड़का दोकान हम खोलि लेबै अपने। हँ, तऽ बुझलहुँ? दुनिया खोलि लू ने, हमरा कहाँ कहै छै? हम तऽ कहै छी खोलि लू। हम तऽ कहै छी जहिया हैत तहिया अहाँके दऽ देब पैसा हम। अखन नहि छै हमरा पासमे, तेँ ने। उधारी लेबै। मजबूरी सबके आबै छै, एक दिन मजबूरी अहूँके हँ, आयत, तऽ मजबूरी बुझलहुँ? हमरो पास आबे तऽ एना नहि हम कहै छी कि 10 दिन ला लेके एबै तऽ आ देबै महीना मे। हँ, तऽ दोकान जे खोलै छै ने, तऽ से ग्राहकके जे सामान दै छै तऽ ओकरा नहि रहै छै पता जेना 2 दिन दऽ दै छै, महीना दिनमे दै लै छै। बेर मे एना कहै छी तब ने, लै बेर मे तऽ कहै छी कि बौआ ये हम 2 दिन मे दऽ देब, 4 दिन मे दे देब। हँ, तऽ कोनो अहाँके 5 लाख 5 करोड़के नहि सामान लऽ लेने छी, बुझलहुँ ने? 5,000 यऽ, 5,000 यऽ, जे ओ मनसा कमेतै ने, बुझलहुँ? एक महीना सहीसँ हमरा पैसा भेज देतै हमरा तऽ सीधा देखियौ, मुँह पर पाँच हजार दै के हमरा हँ, औकात नहि। सबसँ हमरा पहिले बड़का दुकान नहि है करोड़ों में या एगो लाखों में। अहीँटा कर्जा नहि लेने छी, बहुते लोकके छै कर्जा ई, बुझलहुँ? लेकिन तैयो सबसँ पहिले अहीँके मुँह पर मारब 5,000 अहाँ रुपैआ। कुछो नहि जानै छी। अहाँ बुझलहुँ? जते जल्दी हो हमर पैसा दे देबै, अखन समझलियै? नहि यऽ हमरा पासमे पैसा। अखन 2-3 महीना नहि देब पैसा आ हँ, ज्यादा तऽ जते जल्दी होय तऽ ओते हँ, जल्दी ज्यादा दे देब। अथी बकचूद नहि करू हमरा संगे, चलि जाउ माने निकलि। पैसा ले ला आबै छी तऽ हम हँ ने, कथी करे ला अहाँ आबै छी? की करब? हँ, की करब यौ? नहि लड़ाइ अगर करब हमरा उधारी लैके संगे? रहै तऽ नहि आबू हँ? हमरा दोकान। हँ, नहि जाउ, अहाँके तऽ कतौ कोप के ले नहि हँ, जायब। नहि आयब। नहि जायब। हमर पैसा आ दे तखन दियौ। एगो रुपैआ हम नहि पैसा दे नहि दियौ। देब, बुझलहुँ?